लेकिन आइ जब डीएम साहब घटना केलखिन तऽ गाड़ी रुकैसँ पहिले तमाम प्रशासन ओतऽ पहुँच गेलै। सही। ओतऽ जब मारि लगलै तब जाके बोर्ड ओतऽ छोड़ि देलकै, लगले छोड़ि देलकै। चलबाक चाही डीएम साहब पर मृत्यु केस चलबाक चाही, हत्या केस चलबाक चाही, हत्या केस चलबाक चाही। अपने सब अधिकारी के द्वारा ई घटना भेलै और मिनट में कहल जाय तऽ मिनट में ओतऽ प्रशासन पहुँच कऽ, अहाँ सबके बता दी एखन हम सदर अस्पताल मधुबनी में छी और एखन जतऽ हम छी ओ पोस्टमार्टम के कैंपस छै। पोस्टमार्टम कैंपस में हमरा साथ किछु परिजन छथि, हिनकर दुख के हम अहाँ सबके बीच साझा करऽ चाहब। भैया की भेल छलैया? हमर पत्नीके बड़ बहिन डेली अहाँके भगवती मन्दिर दर्शन करैके लेल जाइ छलखिन, तऽ ओ दर्शन कऽ के अबै छलै और एन एच कर्मी दूगो जे वाइट पट्टी मारै छलै ओ मारै छलै, तऽ ऊपरमे चढ़िके दुनू गोटे माँ बेटी दुनू देखै लगलै जे केना मारै छै। गाँव देहातके ललक होइ छै एगो देखैके महिला सबके, ओ देखै लगलै। उम्हरसँ मधेपुरा डी एम साहेबके गाड़ी फुल जते रफ्तार कहियौ ओहिसँ कई गुना ज्यादा रफ्तारमे रहै गाड़ी। पहिले एन एच कर्मीके दुनूके ठोकैत, ताहिके बाद दुनू माँ बेटीके लपटैत और मशीनमे जाके गाड़ी फँसलै। आप सोचि सकै छियै जे एन एच पर एकटा नियंत्रण रखनाइ बहुत बड़ी अपना आपके अथी छै। डी एम साहेबके गाड़ी एतेक अनियंत्रित भऽ गेलखिन जे कार ओहिके बावजूद डी एम साहेब कहै छै दुनू माय बेटीके रोडसँ नीचा फेक देला। आ तकर बाद डी एम साहेब इहो कहै छथिन एतेक अनियंत्रित भऽ गेलखिन जे कार्यकर्ता जे कर्मी छलखिन हन ओहिके सङ्ग सङ्ग हिनकर दूटा जे परिजन छलनि हन, हिनकर जे दूटा रिश्तेदार छलनि हुनको लपेट लेलकै। और ओ कै साल के छलखिन हन बच्चा? कै साल? बच्चा 4 साल के। बच्चा 4 साल के और हुनकर माँ? माँ 31 साल के। 31 साल के महिला और हुनकर 4 साल के बच्चा के सहित लपेट कऽ एक तऽ मृत कऽ देलखिन और ऊपर से कहि रहल छथिन जे एहिके बाहर फेंक दियौ। और अच्छा ओतऽ से डी एम साहब बचि कऽ केना चलि गेलखिन फेर? लोकल प्रशासन द्वारा। लोकल प्रशासन द्वारा बचि कऽ। आइ तक हमरा ई आश्चर्य लगैया जे पब्लिकके घटना होइ छै तऽ घंटो घंटो प्रशासन नहि अबै छै। केलकै बोर्ड खोलैके आदेश दे, ओकरा आम पब्लिक मारबो केलकै। लेकिन आइ जब डी एम साहब घटना केलखिन तऽ गाड़ी रुकैसँ पहिले तमाम प्रशासन ओतऽ पहुँच गेलै। सही बात छै, सोचनीय मुद्दा छै। अगर पब्लिकके ऊपर कोनो तरहक घटना होइ छै या पब्लिकके ऊपर कोनो तरहक विपत्ति आबै छै तऽ प्रशासनके फोन करैत करैत पब्लिक तबाह भऽ जाइ छै, लेकिन घंटो घंटो भरि ओ प्रशासन ओतऽ नहि पहुँच पाबै छथिन और तकर बाद अलगे बयान दै छथिन। लेकिन आइ एकटा प्रशासनिक पदाधिकारीके द्वारा ई घटना भेलै और मिनटमे कहल जाय तऽ मिनटमे ओतऽ प्रशासन पहुँच कऽ डी एम साहबके बचा लेलकै। डी एम साहब अपना ड्राइवरके ऑर्डर दऽ के डी एम के बोर्डके खोलबाबैके आदेश देलकै, तऽ ओहि लऽ कऽ लोकल पब्लिक पकड़ि कऽ बड़ मारि मारलकै एस डी अथी डी एम ड्राइवर के, पदाधिकारी के ड्राइवर के, हाँ पदाधिकारी ड्राइवर के, एस डी एम के ड्राइवर के मारि लगलै। डी एम के ड्राइवर भागि गेलैया। एस डी एम के जे बोर्ड खोलैके S D M S D O पदाधिकारी जे अहाँके अथी केलकै बोर्ड खोलैके आदेश दे, ओकरा आम पब्लिक मारबो केलकै। बता दीजिए मधेपुरा के डी एम साहब के मामला के लिपापोती करै ला चाहै छलै जे प्रशासन के गाड़ी नहि छै, ओहि दुआरे बोर्ड खोलबाबै छलै। लेकिन लोकल प्रशासन द्वारा ओतऽ जब मारि लगलै तब जाके बोर्ड ओतऽ छोड़ि देलकै, लगले छोड़ि देलकै। हिंदी वाला बोर्ड हटा देलकै, इंग्लिश वाला बोर्ड छैहे। अब सोचि सकै छै जे मधेपुरा डी एम साहब के एहन हरकत जे एकटा जनता के जे गरीब छलखिन हन हुनका कएटा बाल बच्चा छै? 6 गो टोटल। 6 गो टोटल छै, 5 गो लड़की छै, एगो लड़का छै। 5 गो लड़की और एगो लड़का। अखन जे मरलखिन से लड़की छथिन कि लड़की छै? 4 साल के छै और सब 10 साल के नीचे छै बच्चा। 4 साल के लड़की और सब बच्चा 10 साल के नीचे छै। अखन आब सोचे वाली बात छै जो पाँचों बच्चा के फेर भरण पोषण केना हेतै। अपने सब सरकार से की मांग करब? हम सरकार से यही मांग करै छियै जब तक बच्चा अपना पैर पर पाँचों बच्चा आब खड़ा नहि भऽ जाइ छै तब तक सरकार अपन हुनकर भरण पोषण सब कुछ के परवरिश के लेल खर्चा उठाबै और साथ में एगो एजुकेशन के हिसाब से एगो घर में नौकरी चाही। और डी एम साहब के ई कारनामा के अनुसार डी एम साहब के की कहल? डी एम साहब के अथी की अथी मृत्यु के केस चलबाक चाही। डी एम साहब पर मृत्यु केस चलबाक चाही, हत्या केस चलबाक चाही, हत्या केस चलबाक चाही। अपने सब देख रहल छी आक्रोशित परिवार, भावुक परिवार अखन अपना परिवार के लेल कतेक जूझि रहल हेथिन। जे परिवार में एकटा 4-4 साल के बच्चा जकरा कतेक प्यार से पोसने हेथिन, पालने हेथिन और संगे ओहि बच्चा के माँओ चलि गेलैया। आइ के डेट में ओ बच्चा 5टा बच्चा जे शेष छै ओहि बच्चा के भरण पोषण केना हेतै, ताहि चीज पर बिहार सरकार के विशेष ध्यान देबाक चाही। और डी एम साहब के अनियंत्रण पर, डी एम साहब के बुरी कारनामा पर हुनका की सजा हेबाक चाही से अपने एक बेर अवश्य सोचियौ श्रीमान। हम बात करै छी जनता अगर कोनो तरह गलती करै छै तऽ ओ गलती मानल जाइ छै, लेकिन आइ प्रशासनके द्वारा ई गलती नहि, प्रशासनके द्वारा बहुत बड़ा गलती भेलैए जे एकटा कोनो परिवारके उजाड़ि कऽ चलि गेलखिन। ओ प्रशासनिक कहैके मतलब छै डी एम साहेब खुद अनियंत्रण भऽ कऽ चलि रहल छथिन, तऽ जिलाके और प्रशासन कोन हिसाबसँ जनताके साथ केना व्यवहार कऽ सकै छथिन अपने सोचि सकै छियै। एकटा चीज आओर पूछऽ चाहब जे जहन ई घटना भेलैए, कए बजेके घटना छलै? करीब 7 बजेके आसपास घटना छै, सुबह 7 बजे सुबहमे। आब सोचि सकै छियै, अगर पब्लिकके कोनो तरहके घटना होइ छै, पब्लिकके ऊपर कोनो तरहके विपत्ति आबै छै, तऽ 7 बजे तक प्रशासनके नींद नहि खुलल रहै छनि। 7 बजे अगर फोन करै छै तऽ ओंघायल मूडमे कहै छथिन अभी नहीं हो पाएगा। और प्रशासनिक जहन डीएम साहबके भेलै तऽ 7 बजे सुबहमे ओतेक सवेरे प्रशासनके गाड़ी पहुँच कऽ डीएम साहबके बचा लेलखिन हँ। ठीक छै, विशेष खबर हम अपने सबके बतायब बादमे, देखबै हिनका सबसँ बातचीत करबै। एहि वीडियोके अधिकाधिक शेयर अवश्य करू ताकि डीएम साहबके एहि कारनामाके डीएम साहबके उचित हुनका जे हेबाक चाही से हेबाक चाही, आओर एहि परिवारके स्वजनके हिनका सबके जे छै से सरकार तरफसँ किछु माँगके पूर्ति हेबाक चाही। धन्यवाद। एटीएम न्यूज पर अपने सबके स्वागत कऽ रहल छी, हम शक्ति ठाकुर, जुड़ल रहू एटीएम न्यूजके साथ।